नमस्कार, मैथिली पाठशाला में आप सभी का स्वागत है। मैं हूँ वंदना झा। प्रणाम, मैथिली पाठशाला में अहाँ सब गोटेक स्वागत अछि। हम छी वंदना झा। आज हम फिर से खाने से संबंधित वाक्यों को बोलने का अभ्यास करेंगे। आइ हमसब फेरसँ भोजनसँ संबंधित वाक्य सबके बजबाक अभ्यास करबै। अब हम शुरू करते हैं। आब हम शुरू करै छी। मुझे अभी कुछ खाने का मन है। हमरा एखन किछु खेबाक मोन अछि। पहले पानी पी लो। पहिले पानि पीब लिअ। फिर खाना खाओ। फेर भोजन करू। आज खाना बहुत स्वादिष्ट बना है। आइ भोजन बहुत स्वदगर बनल छै। मुझे गरम खाना अच्छा लगता है। हमरा तप्पत खेनाइ नीक लागैत अछि। हम सब साथ बैठकर भोजन करते हैं। हम सब एक संगे बैस कऽ भोजन करैत छी। तुमने आज नाश्ते में क्या खाया? अहाँ आइ जलपान में की खेलिए? मैं अभी चाय पी रहा हूँ या मैं अभी चाय पी रही हूँ। हम एखन चाय पीब रहल छी। आज सब्जी बहुत अच्छी बनी है। आइ तरकारी बड़ नीक बनल छै। खाना समय पर खाना चाहिए। भोजन समय पर करबाक चाही। चलो अब खाना शुरू करते हैं। चलू आब भोजन शुरू करैत छी। आज के लिए बस इतना ही। फिर अगले अध्याय में। आइ के लेल बस एतबे। फिर अगला अध्याय में। धन्यवाद। प्रणाम।